सुन्दर जे छै से एहिपर मे ओम ओमके जे छै से पूरा बनल छै, ओम लिखल छै। आओर एहिठुमा त्रिशूल सेहो गाड़ल छै, त्रिशूलमे रुद्राक्षके माला छै लागल। आओर जे खोदऽ लगलखिन तऽ तरमे शिवलिंग भेट गेलै। इएह छै बात। फल छलै तऽ हमसभ एलहुँ तऽ फूल हटेलहुँ तऽ जे छै से कारी बुझना गेल। तऽ मोटरसाइकिलके चाभीसँ हम ओकरा जे छै से खटखट केलियै, खोदलहुँ, ओकर बाद बुझलियै जे छै से शिवलिंग छथिन। तहन तऽ नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे, हम शिवम कुमार चौधरी। एखन हमसभ घनश्यामपुर प्रखंडके पाली गाँवमे छी आओर पाली गाँवमे पिछला 2-4 दिनसँ हमसभ चर्चामे देख रहल छी जे एकटा महादेव उखड़लखिन यऽ, जकर चर्चा विस्तृत रूपसँ सौँसे फैल रहल छै। आओर वएह जगह परमे एखन हमसभ उपस्थित भेल छी। ई खेत देख रहल छी, एहिमे जे सी बी सँ मिट्टी कटिंग भेल छै, मट्टी कटेलैए। आओर एहिठमा अन्दरमे महादेव छथिन। वएह महादेव जे छै से चर्चा ई भऽ रहल छै जे महादेव उखड़लखिन यऽ। की एतुका वास्तविक छै से आम पब्लिक जे एहिठुमका आदमी सब छथि हिनका सब संग हमसब बातचीत करब। लेकिन एकटा संतके कहावत हमरा याद पड़ि जाइए, जो संत कहने छथिन, भारत एकटा ओ भूमि छै जकर कण-कणमे शंकर विराजमान छथि। भारत ओ भूमि छै जकर कण-कणमे शंकर विराजमान छथि। आओर वएहके प्रारूप हमसब तथापि ई देखैत एलियैए जे चाहे ओ कोनो भी पत्थरोके हमसब इएह कारण छै जे शंकर मानिकऽ पूजा करै छी। भारते एकटा ओ जगह छै जतऽ नदी, गाछ वृक्ष, पत्थर तकके पूजा कयल जाइ छै। आओर ओहिमे अपन देवताके सनातन धर्मसँ जे छै से ओकरा जोड़िकऽ ओहिमे अपन देवता तकके मानल जाइ छनि, ओकरा अपन देवता मानिकऽ ओकरा पूजा करै छथि। आओर ई देख रहल छी जे एहि जगह परमे जे ई महादेव उखड़लखिन यऽ, ताहि जगह परमे तिरपाल सब सेहो टाँगि देल गेलैए। चूँकि एहिठमा बहुत भीड़ होइ छै, हालाँकि भिनसरसँ किछु बूंदा बूंदी बारिश हेबाक कारणे एखन आदमी सब कम छथि आओर किछु आदमी सब अन्दरमे पूजा कऽ रहल छथि। हमसब चलै छी अन्दर आओर ओ जे शिवलिंग जे निकललखिन यऽ से अहाँ सबके देखेबाक प्रयास करब जे की केना छै सबटा चीज। तकर बाद किछु ग्रामीण सब सङ्गे हमसब बातचीत सब करबाक सेहो प्रयास करब जे एहिठमा की भेलै, कहिया निकललखिन, केना आदमीके पता चललै, आदमीके जखन पता चललै तऽ ओसब की केलखिन, सबटा चीज जे छै से देखेबाक अहाँ सबके प्रयास करब। तऽ आउ चलै छी अन्दर आओर अन्दरमे महादेवसँ महादेवके दर्शन कराबै छी जे एहिठमा निकललखिन यऽ। देख रहल छियै एहिठमा जे गाँवके किछु महिला सब छथि, सबगोटा पूजा करैके लेल एलखिन यऽ। आस्था, जँ हमसब आस्था सनातन धर्ममे आस्थाके बात करी तऽ चाहे ओ नदी होइ, गाछ होइ, वृक्ष होइ, पत्थर होइ, आस्था सबकिछुमे छै। आओर सबकिछुके आदमी देवता मानिकऽ, भगवान मानिकऽ पूजा करै छथि। एखन देख रहल छियै। हालाँकि एहिपर मे जखन हमसब एहिठुमका किछु आदमी सबसँ बातचीत केलहुँ यऽ तऽ राजनीतिक बात जे छै से सामने एलैए जे केओ केओ आदमीके कहनाम भऽ रहल छनि जे नहि, एहिठमा ई महादेवके गाड़ि देल गेलनि यऽ, स्थापित कऽ देल गेलनि यऽ। किछु आदमीके कहनाम ई भेलै जे एहिठमा उखड़लखिन यऽ। सब बात जे छै से अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। लेकिन हम सहयोगीके कहबनि जे कनि शिवलिंग परमे अहाँके फोकस करथि जे सामने देख रहल छियै जे बड़ी सुन्दर जे छै से एहिपर मे ओम ओमके जे छै से पूरा बनल छै, ओम लिखल छै। आओर एहिठमा त्रिशूल सेहो गाड़ल छै, त्रिशूलमे रुद्राक्षके माला छै लागल। आओर सबगोटा एहिठमा जे गाँवके चाची सब छथि से सब पूजा कऽ रहलखिन यऽ। बहुत अद्भुत ई एहिठमका नजारा छै। ई जगह ई जे खेतमे ई निकललखिन यऽ स्थान पाली गाँव, गाँव पाली छियै, घनश्यामपुर क्षेत्रमे पड़ै छै। आओर चूँकि हम पहिने कहलहुँ यऽ जे भारत ओ भूमि छै जकर कण कणमे शंकर विराजमान छथि, एहिठमा महादेवके जकर पूजा जहन चालू भेलै, निकललखिन, तकर बाद एहिठमा जहन भीड़ अधिक हुअ लगलै तकरा बाद जे छै से एहि ऊपरमे छायाके लेल त्रिपाल दऽ देल गेलैए जे छाया रहै। आओर एहि अन्दरमे सभगोटा एहिठमा किछु आदमी सब जे छै से फूल लोटकी लऽ कऽ सेहो बैसल छथि जे दूर दूरसँ जे आदमी सब एहिठमा पूजा करैके लेल आबै छथिन तऽ हुनका सबके पूजा करबाक लेल जे लोटकी फूल सब होइ से सब हुनका सबके तुरन्त एहि जगह परमे उपलब्ध भऽ जाय। हालाँकि एहिठमा पत्थर सब सेहो छै। आओर हमरा सबके जे जानकारी भेटल हँ एहिठमा एहि महादेवके सङ्गे साँप सेहो निकलल छलखिन यऽ। की वास्तविकता छै से सब आब आओर चलै छी जे आदमी स्थानीय आदमी सब छथि हिनका सब सङ्ग हमसब बातचीत करब। एखन हमरा सबके संग किछु गार्जियन स्वरूप आदमी सब छथि, हिनका सब संग हमसब बातचीत करब जे ओहि दिना की भेल छलै, केना पता चललै, से सबटा चीजके बारेमे। चाचा जी, सबसँ पहिने की नाम है अहाँके? ओ हमर तऽ नाम छी जीवनाथ झा, घर भेल रसियारी, एहिठमासँ 5-7 किलोमीटर घर हमर पूरब यऽ। हम केना की भेल रहै और केना अहाँ सबके एहिके बारेमे पता चलल? नहि, आइ पहिले पहिले हमहूँ एहिठमा एलहुँ हँ तऽ केओ कहलक जे आब ओ के आदमी छथिन से देखलखिन जे फूल सब जगह परमे छलै छिड़ियायल आ बेलपत्रो छलै। ओ जा कऽ जे खोदऽ लगलखिन तऽ तरमे शिवलिंग भेट गेलै। इएह छै बात। इएह ई चर्चा जे छै से अहूँ सब तक पहुँचल हँ? हमरा सबमे पहुँचल तऽ हमहूँ सब देखिए लए एलहुँ हँ। आओर भारत तऽ बुझियौ आस्थामे बहुत लोकके विश्वास छै, ताहि दुआरे लोक उमड़ै छै, भीड़ एहिठमा उमड़ै छै, अबै छै, बुझलियै। तऽ ई भूमि जे छै से पत्थरोमे भगवानेके देखै छै। हरे हरे छैहे जे एकटा संत कहने छथिन जे भारत ओ भूमि छियै जाहिके कण कणमे शंकर विराजमान छथि। अहाँके साइंस कहै छै जे जतेक सजीव वस्तु छै सबमे भगवान छै, लेकिन पत्थर तऽ निर्जीव छै, ओहूमे भगवाने लोक देखै छै, एहिठमका लोकके तहिना आस्था छै। ताहि दुआरे एहि सफरमे विशेष टीका टिप्पणी जे छथिन से छथिन, हुनकर लोक अपन अबैए, स्मरण करैए, दर्शन कए कऽ जाइए। समय एतै अपने आप भऽ जेतै ने। की ओहि दिना चाचा जी अहाँ सब की केना देखलियै? 8 फरवरीके दिन चतुर्दशी दिन छलै। ओहि दिन हम जे छै से ई समाचार सुनलियै लगभग 4 बजेमे, घरपर रही हम। तऽ 4 बजेके बाद हम जे छै एहिठाम 4:30 बजे पहुँचलहुँ तऽ लोकक बहुत भीड़ लागल रहै, बच्चा जनाना पुरुष बूढ़ एकदमसँ भीड़म भीड़ छलै। हम जखन अयलहुँ तऽ हम ई देखलियै जे खन्ती कोदारिसँ हुनका खुनैके कोशिश सेहो भेलनि। हम अयलहुँ तऽ कहलियै हिला कऽ देखहुन, यदि हिलैवला छथुन तऽ देखी की बात छियै, सत्य की छियै। हिलायलो गेल, शिवलिंग नहि हिलला। ओहिसँ पहिने जे मातबारक एक आदमी जे छै से देखलखिन जे एहि खेतमे जे छै से फूल राखल छलै। हमसभ जे अयलहुँ तऽ हुनका पुछलियनि तऽ कहलथि जे एहिठाम फूल राखल छलै। तऽ हमसभ अयलहुँ तऽ फूल हटेलहुँ तऽ जे छै से कारी बुझना गेल। तऽ मोटरसाइकिलके चाभीसँ हम ओकरा जे छै से खटखट केलियै, खोदलहुँ, ओकर बाद बुझलियै जे छै से शिवलिंग छथिन। तहन तऽ खन्ती कोदारिसँ हटा कऽ देखलहुँ तऽ शिवलिंग छै। हमरा सबके जहाँ तक पता चलल हन तऽ ई भेल जे मानि लिअ जे सी बी के बजायल गेलै, जे सी बी सँ महादेवके कोड़ैके कोशिश सेहो कयल गेलै, लेकिन ओ नहि उखड़लखिन। जी हँ, जे सी बी एलै आ जे सी बी जे छै से कोशिशो केलकै रस्सी बान्हि कऽ, लेकिन ओ जे छै से सक्सेसफुल नहि भेलै। सही बात छियै, झूठ नहि छै। एकटा चीजके आओर अफवाह उड़ि रहल छै जे महादेव शिवलिंग जे निकललखिन ताहिके सङ्ग सङ्ग जे छै से नाग साँप सेहो निकललै, ओकर ओहिठमा अंडा सब सेहो छै। ई ई ई कतऽ तक सत्य छै? नाग ताग नहि निकललै। एगो माटिक ढेला छलैए, ओ माटिक ढेला आड़िके छलै, आड़ि खूब उँचगर छलै, तऽ लगभग 30-40 किलोके माटिक ढेला छलै घास सहित। तऽ ओहि दिना जे छै से घरमे माटिके एक रङ्ग जे करैत रहै लोकसभ, तऽ ओहि ढेपापर मे जे छओ मारलकै ओहिमे सँ अण्डाके गुच्छा निकललै, जे अण्डा गुच्छा एखनो छै। हँ, तऽ किछु आदमी कहै छथिन जे प्लास्टिक अण्डा छै ओतऽ राखि देल गेलै हँ, से तऽ अपन प्लास्टिक छियै की छियै। ओहिमे सँ एगो अण्डा फुटबो केलै तऽ हमसभ देखलियै जे ओहिमे किछु जीव छै, रस छलैए। आ ओ अण्डा गुच्छा तऽ छैहे, पब्लिक अण्डोके पूजा कए रहलै। सनातन धर्म छियै हमरा सभक, हिन्दूके सनातन धर्म केहन होइ छै, कण कणमे भगवानके लोक जे छै मानै छै। बिल्कुल, एखन अहाँ सब देख रहल छियै ई वएह ओ जगह छियै। हालांकि जे सी बी से एहिठमा जे छै से खेतमे माटि सेहो कटिंग कयल छै आओर वएह देखा रहल यऽ। चूँकि एहिठमा ग्रामीण सब मिल कऽ जे महादेव ओना खालीमे छलखिन, ऊपरमे त्रिपाल दऽ कऽ ताबत जे छै से छाही कऽ देलखिन यऽ। किछु दोकान सब सेहो। अच्छा, ई एहिठमा जे छै से कतऽ कतऽके आदमी ई चीजके देखैके लेल एलखिन यऽ एखन तक? लगभग एहि इलाका ले के कहर कुशेश्वर स्थान के तरफ सोनपुर छै, कछबी छै, कि कि कतेक गामक नाम कहब, मनीगाछी चलि जाउ, मुजफ्फरपुरक लोकसभ अयला, इम्हर सहरसा पूर्णियासँ लोकसभ अयला, अबै छथि, दर्शन कए कऽ जाइ छथि, पूजा कए कऽ जाइ छथि। हँ, तऽ हमसभ कोनो पूछै छियनि, दू दू चारि आदमीसँ पूछै छियनि कतऽ घर भेल। ओ पूछै छियनि कखन जहन ओ हमरासँ किछु पूछै छथि तहन पूछै छियनि अहाँ घर कतऽ भेल ताहिसँ मालूम पड़ैए अन्यथा एहि इलाकाके लोक तऽ कतेक अबै छथि कतेक जाइ छथि तऽ गाम तऽ नहि पूछै छियनि हमसभ। दर्शन करैके लेल यानी भीड़ जे छै से उमड़ि पड़ल छै एहि जगह पर। अहाँ सबके की लागैए जे मानि लिअ महादेव जी ई चूँकि अहाँ ओहिठमा कहलियै हमसब हिला कऽ सेहो देखलियै यऽ, तऽ की ई महादेव अन्दरसँ निकललखिन या चूँकि राजनीतिक बात बहुत रास अफवाह सेहो उड़ि जाइ छै, तऽ की बुझना जाइए केओ स्थापित कऽ देने छथिन या फेर ई उखड़बे केलखिन यऽ? उखड़ै जे छथिन महादेव ओ छथिन पाथरके आ ओहिमे ई जेना एहि महादेवमे छनि ओम से सब नहि रहै छै। ई तऽ बात छियै सत्य जे महादेव बालू सीमेंटसँ बनायल गेल छथि, हिनका गाड़ल गेल छै। आब जते तरमे गाड़ल गेल होइ गाड़ल छथि, आब जे गाड़लकै वएह पूजो केने हेतै। 8 फरवरीके जे पूजा कयल रहै ओ गाड़िएवला केने हेतै कि जे नहि गाड़ने छै तकरा तऽ नहि पता चललै जे महादेव छथिन। गाड़ल गेल छथिन तऽ जे पूजा केलकै वएह गाड़ैवला छै आ पूजा के केलकै एखन ओ ई सब तऽ केओ एहिठमा एहिठमा बात ई रहलै जे 8 फरवरी अर्थात नरक निवारण चतुर्दशी जे छै ताहि दिन एहिठमा जल फूल सब पूजा कयल एकटा जगह देखेलै कि खेतमे, तऽ ओहिठमा के आदमी गेलखिन, ओहिठमा हुनका ई जिज्ञासा भेलनि जे आखिर एहि खेतमे किया पूजा कयल गेल छै। तऽ जे चाचाजी कहबे केलथि यऽ जे मोटरसाइकिलके चाभी लऽ कऽ ओहिठमा कनि माटिके हटाबैके कोशिश केलखिन, कारी कारी पत्थर बुझेलनि, ओ कनि आओर हटेलखिन तऽ ओहिठमा महादेवके शिवलिंग देखेलै। आब वास्तविकता की छै, कहिया गाड़ल गेलै, के गाड़लखिन, एकर एखन तक कोनो अन्दाजा नहि भेलैए, लेकिन के पूजा केलखिन ओहि जगह पर पहिने तकरो अन्दाजा नहि, लेकिन एतेक बात जरूर छै जे महादेव एहि जगह पर मे जे छै से निकललखिन यऽ। आब ओकरा जे रूपमे अहाँ लऽ कऽ देखियौ जे केओ गाड़ि देलखिन या जे भी महादेव निकललखिन यऽ, ओहिके लेल एहि जगह पर मे आदमीके भीड़ उमड़ि चुकल छै। आ ई घनश्यामपुर क्षेत्रक पाली गाँव छियै, एकरा कोन टोल कहै छियै अहाँ सब? रही टोल। ई रही टोल छियै आओर एहि रही टोलमे ई हाईवे जे बनि रहल छै तकरा किनारेमे छै ई जगह। एहि जगह पर मे बहुत दूर दूरसँ आदमी सब सुनबे केलियै, दरभंगा, मुजफ्फरपुर, मनीगाछी, कुशेश्वर स्थान सब क्षेत्रके आदमी एहि जगह पर मे पूजा करैके लेल आबि रहलखिन यऽ लगातार। किछु अंडा सेहो छै जे अहाँ सबके स्क्रीन पर मे ओहिना देखाइत हैत जे ओ अंडाके जे जे कहनाम छनि लोकके जे ई नागके अंडा छियै, केओ किछुके कहै छै, वास्तविकता की छियै चूँकि ई तऽ केओ नहि देखलखिन यऽ जे ई नाग साँपके अंडा छियै, लेकिन अंडा छै, गुच्छा लागल ओ अंडा छै, ओहो अहाँ सबके स्क्रीन पर ओहिना देखाइत हैत। आओर ई इएह जगह छै, देख रहल छियै चारू कात पूरा खेत छै आओर ओहि खेतके बीचमे जे छै से ई महादेव निकललखिन यऽ। बस एक खेतक बाद जे छै ई मुख्य सड़क जे हाईवे छै बनि रहल तकर एक खेतक बादे जे छै से ओ जगह छै आओर एहि जगह पर मे एकर चर्चा एखन सौंसे भऽ रहल छै। हमहूँ सब एहि जगह पर घटनास्थल पर मे ई देखेबाक अहाँ सबके प्रयास केलहुँ यऽ। एकटा आशा करब जे वीडियोके अधिकसँ अधिक सबगोटा शेयर कऽ लिअ आओर जे गोटा चैनल पर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ ली। एहिके संग जय मिथिला, जय हिंद, हर हर महादेव।